की हाल चाल छै मिथिलावासी? उम्मीद करै छी अपने सब नीक हैब। ई जे स्थान देख रहल छी ई भऽ गेल नरसिंह बाबा स्थान छोटी तरौनी। आइ हम अहाँ सबके तरौनी गाम के बारे में बतायब जे कि एगो पंचायतो ये। एकर चौहद्दी के बात करी तऽ दक्षिण में फरदाहा शिवराम, पूरब में नेहरा, पश्चिम में सोनकी आमी तथा उत्तर में कन्हौली सकरी। ई जे जगह देख रहल छी एकर नाम भेल शिवदल धाम, जेमे बजरंगबली के मंदिर और महादेव मंदिर अछि। ई जे स्थान देख रहल छी ई जगह बाबा पोखरि के नाम से जानल जाइत अछि। ई स्थान पर महादेव और सामने में माँ पार्वती विराज छथि। ई स्थान पर अहूँ सब आबू, बहुत शांति मिलत आबि के। ई जे पुस्तकालय देख रहल छी हिनकर की परिचय दिअ, जे तरौनी गाम के नहि चिन्ह पाबै छथि हुनका सबके जखन बाबा नागार्जुन जी के परिचय दै छी तऽ तुरंत चिन्ह जाइत छथि। हिंदी और मैथिली जगत के महान कवि में बाबा नागार्जुन के नाम सेहो आबैया। ई जे स्कूल देख रहल छी ई स्कूल से हम चौथा से आठवां तक के पढ़ाई करने छी। अहूँ सब में बहुत लोग हेता जे ई स्कूल से पढ़ने हेता, ओ कमेंट में जरूर बतायब।